सब कोई फटाफट जुड़ो। वाह क्या बात है, अब न मजा आएगा। हेलो नमस्ते नमस्कार सब कोई के, फटाफट जुड़ू लाइव में। सब कोई फटाफट जुड़ जाओ। राजेश हेलो हाय, राहुल रंग रसिया यादव हेलो, गीतकार जी ठीक। और सब कोई के प्रणाम में इकट्ठे। और जय मिथिला जय मैथिली। राजीव भैया कैसे हैं? बहुत अच्छे हैं। आर जे रोशन हेलो हाय, केना छी रोशन? और की हाल खबर से कहियो। आइ मूड भऽ गेलै लाइव आबैके तऽ लाइव आ गेलै, और सबसँ बात करैके मन भऽ गेलै तऽ कहली बात करि लै छी की केना छै। सब कोइके हालो खबर जाननाइ जरूरी छै। हमरा चाहैवला नहि चाहैवला सम्पूर्ण कोइके हमरा बात करैके मन करैत रहैए, तऽ ओहिके लागि लाइव अयलहुँ हँ। कहियौ। अनिल यादव दरभंगा जी भैया केना छी? सब कोइ बोलू केना छी और कतऽ कतऽ से देखै छी सेहो एक बेर जवाब देब कि कतऽ कतऽ से वॉच करि रहल छी। और सब कोइ कनि कनि अहाँ सबके सपोर्टके जरूरत है, तऽ कनि कनि सपोर्ट करियौ। आओर कतऽ कतऽसँ वॉच करै छी से कहि देबै तऽ हमरो खुशी लगैत रहै कि वास्तवमे कि एतऽ एतऽसँ वॉच भऽ रहल छै, एतऽ एतऽसँ देख रहल छै। और की खबर सब कोई के? राजीव भैया कैसे हैं? बहुत अच्छे हैं हम, अपना बताइए कैसे हैं? भैया हम दरभंगा से। अच्छा अच्छा चिन्ह ले लो भाग्य सर, प्रणाम सर। आइ भाग्य भाव्या म्यूजिक मैथिली पे गीत रिलीज भेल छै, सबको जाके देख दिअ, बहुत सुन्दर गीत छै। जयनगर से हम। अच्छा जयनगर अबिते जाइते रहै छियै, खुशी लागल जयनगर से देखै छी, कहियो आयब तऽ भेटब। बहुत नीक आइ भाव्या म्यूजिक से जे अहाँके कमेंटमे हाई लिखल छै ओहि म्यूजिकके, ओहि म्यूजिक से बहुत अच्छा गीत रिलीज भेल यऽ। सब कोइ जाके एक बेर वॉच कर दियौ ओहि म्यूजिकके, ओहि गीतके वॉच कर दियौ। प्यार दुलार सब देबै अहाँ सब, अहाँ सब छी तऽ हम सब छी, हम नहि, अहाँ नहि छी तऽ हम नहि छी। अहाँ देखबे नहि करबै तऽ हमरा कोन फायदा छै गीत बनाके। हम तऽ इहो सपोर्ट करै छी कि अहाँ सब हल्का हिंट दिअ तऽ की से की करि देबै, हल्का हिंटके जरूरत है, हल्का हिंट दियौ तऽ गीतके कहाँ से कहाँ धऽ देबै। और कहियौ। भैया आप थोड़ा हमको भी सपोर्ट कीजिए। जी फुल सपोर्ट छै अहाँके, की सपोर्ट करे पड़तै से कहियौ। हमरा तरफसँ फुल सपोर्ट है, अहूँ आओर सपोर्ट हमरा करियौ। जे हमरा से करे पड़तै हम करबै, अहाँ से जे हेतै से अहाँ करियौ। किएकि सब कोइके सपोर्टके जरूरत है, एके आदमीके सपोर्टके जरूरत नहि छै, तऽ सब कोइ मिलके चलू। एकेटा बात। राजेश विशाल नमस्कार राजीव सर जी, राजेश विशाल इंटरटेनमेंट। राजेश भाई की खबर छै? ठीक छौ? हल्का हल्का सपोर्टके जरूरत है, सपोर्ट करिए। एकेटा चीज छै, अहाँके सपोर्टके बिना किछु नहि छै। तऽ सो सब कोइके हल्का हल्का सपोर्ट करे पड़लै। अहाँके गीते रिलीज करै छै, गीतमे जे चीज चाही हमरा से नहि पुरि रहल छै, तऽ हमरा ओ चीज चाही। हल्का अहाँ सब देबै हिंट तऽ हम बहुते कुछ करि देबै। हमर हिंटके जरूरत है, बिना हिंटके कुछो नहि होइ छै, से वाला बात। डिस मैसेज कुछ प्रोजेक्ट के बारे में बात करना है। अच्छा, मेरा ये चैनल पे व्हाट्सएप नंबर दिया हुआ है, उस पर मैसेज कीजिएगा, बात हो जाएगा हमसे। कोई दिक्कत नहीं, हो जाएगा। ठीक छै ब्रो। कतऽ ब्रो, कहाँ छ से कह। और की खबर छौ भाइ राजा? सॉरी भाइ राजा, कनि माइंड डिस्टर्ब छी, कथी कहियौ, ताहि कारण से अभी प्रेशर बनल रहै छै, कथी कहियौ, लाइफ छै। और बताओ की खबर सब छै? भैया हम एक बार मैसेज किए हैं, आप रिप्लाई नहीं दिए थे। अच्छा अच्छा, फिर से आप मैसेज कीजिएगा, हम रिप्लाई देंगे। शायद बिजी, ऐसा बात पे हम सबको रिप्लाई देते हैं, ऐसा वाला बात नहीं कि रिप्लाई नहीं देते हैं। बट रह गया कि कोई बिजी होने के कारण से नहीं रिप्लाई दे पाए होंगे, उसके लिए सॉरी। और हम हर एक आदमी को रिप्लाई देते हैं, रिप्लाई नहीं देने वाला कोई बातें नहीं है। एक बार और मैसेज कीजिएगा, रिप्लाई ज़रूर होगा। बतैयो। जय मिथिला, जय मिथिला राजेश भाई। और कतऽ छौ भाई राजा? कहो भाई राजा कहाँ छौ? और के कतऽ से बात? कते आदमी छी, ऐसे ही आगे बढ़ते रहिए। नहीं भाई राजा, तेहन वाला बात नहीं छै। हम अगाडि बढ़ी सब कोई बढ़, हम नहीं असगर अगाडि बढ़ै छी, सब कोई बढ़। आपका एक वीडियो रिलीज हुआ है महेश मधुबनिया ऑफिशियल पे और मेरा ही लिखा हुआ सॉन्ग है। अच्छा अच्छा अच्छा, हाँ आज ही रिलीज हुआ है उस चैनल पे, आज रिलीज। चलिए ठीक है, मैसेज कीजिएगा हमसे, नंबर पे मैसेज कीजिए, बात हो जाएगा। आज लैब से जाएंगे तो बात करेंगे आपसे, मैसेज कीजिएगा, रिप्लाई हम करेंगे। खुशी लगा, ऐसा ही है। और सब बताइए, सब ठीक है? मलंगवा सरलाही, मलंगवा सरलाही में छो। आइ बात करबो राजेश भाई, तोरो से बात करबो। बेसी दिन भऽ गेलै कनि बातो केला, कनि माइंडे डिस्टर्ब रहै छै, की करबो भाई, तते रहै छै प्रेशर। नहि नेपाल में आप कहाँ पर घर है भैया? जनकपुर में हमारा घर है, जनकपुर धनुषा धाम, जानकी मंदिर के प्रांगण में छी हम, मिथिला धाम। हम छी मैथिली, मिथिलावासी से छी। और बहुत सारा सॉन्ग आबैवला छै राजीव संगम से, तऽ सब कोइ सपोर्ट करिए। बहुते कंपनी एहन बहुत कम्पनी सब छै। महेंद्र मेरा नानी के घर है। अच्छा अच्छा, बहुत सारा कम्पनी सब छै, ओहि कम्पनी पर गीत रिलीज होइ छै। जे हरेक जते कम्पनी पर रिलीज होइ छै सबके कम्युनिटी हमरा लगै छै, तऽ ओ कम्युनिटी देखब आओर ओतहु से जाके हरेक बहुते कम्पनी पर रिलीज होइ छै, ओहि कम्पनी सब पर वीडियो देख देबै। जेना अभी आइ भेलै अहाँके भव्या म्यूजिक पर रिलीज एकटा गीत, एकटा भेलै राधा फिल्म्स वर्ल्ड पर गीत रिलीज, एकटा भेलै अहाँके जे मधेश मधुबनिया चैनल छै, मधुबनिया एंटरटेनमेंट शायद चैनलके नाम छै, खास याद नहि हमरा, कम्युनिटीमे आ रहल छै, ओहिपर गीत रिलीज भेलै। तऽ सबके सपोर्ट कऽ दिअ। जेना बहुते चैनल छै, जेना हमर सबके राजीव संगम आरके हमर ऑफिशियल भेल, तब से अहाँके बी एफ म्यूजिक इंटरटेनमेंट है, ओहो बहुत नीक चैनल छै, हमर भाई राजाके छै, विशाल यादव, विशाल राजेश विशालके छै। तऽ ओहो चैनल पर जाके हमर वीडियो रिलीज होइत रहैए आओर आबैवला छै बहुत वीडियो, जेना भऽ गेलै number 1 Madhubani music, Mahesh Madhubaniya official, ओहो पर रिलीज होलै। तेने mission music, Dharmendra Nirmaliya, Dharmendra Nirmaliya official channel छै, सरके चैनल छै, ओहो सर पर रिलीज होइत रहै छै। तब से माँ गायत्री स्टूडियो छै, ओहो पर रिलीज होइत रहै छै। सब पर जाके देखिए, जते छै जे सब पर जाके देख सकै छी। अहाँके बहुत नीक नीक वीडियो सब छै। आ कोनो बुरा लगैत होय ताहिके लागि माफी कहब, माफी चाहै छी कि कोनो हमरा वीडियो से कोनो अहाँके प्रभाव पड़ैत हेतै तऽ ओहिके लागि सॉरी। विजय ओम शंकर, केना छी दाजू, की हाल खबर, की सब भऽ रहल छै? आइ लाइव छी, सबसे बात करैके मन केलकै तऽ लाइव चलि एलियै, ओहन कुछो नहि छै बस। तऽ से वला बात छै कि बहुते एहन चैनल छै कि रिलीज होइ छै, तऽ ओहि सब पर जाके अहाँ देख सकै छी आओर वीडियोके वॉच करि दिअ, कैलाकि हरेक वीडियो हरेक रङ्गके छै आओर हमरा चाहैत रहै छी कि सब वीडियो सब रङ्गके होइ पड़लै, ककरो दुःख नहि लागै, नहि सब रोमांटिक से लेके सैड से लेके डीजे सॉन्ग से लेके हरेक चीज रहै छै। बस अहाँ सब प्यार दुलार दैत रहू, से हम कहब। सबके अबैत जाइत रहब आओर जते छै राजीव संगम परिवार छी, हमर जते सब्सक्राइबर हमर परिवार छै, हमर परिवार फैमिली मेम्बर से कम नहि छै। तऽ सबके मिल बाँटिके कुछो भी करै छी हम तऽ सबसे देखैत रहै छी, हम हरेक कमेंट पढ़ैत रहै छी केना छै नहि छै, ओहि अनुसारसँ काम करै छी। सब कोइ सपोर्ट करैत रहै, सपोर्टके बिना किछो नहि छै, तऽ सपोर्ट हरेक आदमीके चाही। तऽ सपोर्टके लागि हम अहाँ सब हल्का हिंट दिअ, मगर पूरा हिंट हमरा तरफसँ रहतै। हँ कहियो कहियो तऽ यूट्यूब पर लाइव नहि जरूरी छै, तब ने सब्सक्राइबर सबसे बातचीत होइत रहतै। जी जरूर जरूर, अहाँके शिवम शंकर भाई कि कभी काल आनाइ जरूरी छै कि केकरा की मनके पीड़ा छै आओर केकरो दुखी लागै छै तऽ हमरासँ बात करि सकै छै। ओहि लागि अचानक चलि एलियै, अचानक सबसँ बात करि लेली, से वाला बात छै। हेलो भैया, हम राहुल। अच्छा भाई, कहाँ छौ भाई? तऽ से वाला बात छै कि मतलब हरेक आदमी सबके छै कि हम तऽ ओना तऽ हरेक से तऽ नहि गप करि लेलियै, मगर अभी लाइव छी तऽ हरेक आदमीसँ बात करि सकै छी, नहि भाई? तऽ से वाला बात छै, एकेटा आदमीसँ बात नहि करि, अभी सबसँ बात भऽ रहल छै। एहिसँ हमरो प्रॉफिट छै कि कोन आदमी के केकरा छै की दुःख छै तकलीफ, आओर कतऽ कतऽसँ देखै छै, कतऽ कतऽसँ वाच करै छै, कतऽ केना छै नहि छै। तऽ हम अपन परिवारसँ तऽ हमरो तऽ बुझनाइ तऽ जरूरी छै, से वाला बात। तोरा लाइवमे छियौ, कहाँ रहबी हो? अच्छा हमरे लाइवमे छौ, रह रह हमरे लाइवमे रह। हमर भाय राजा है जे हमर अभी कैमरा चलबै से आर एस इंटरटेनमेंट, हम नेपालसँ वॉच करै छियै। हँ भाय राजा, तू केना नेपालसँ वॉच करबो, से वाला बात छै। बहुत बहुत मेहनती छै अभी हमर भाय के, कैमरा चलबै छै बेचारा, जे जहाँ करे पड़ै छै तहाँ कहली वहाँ कयलक। सब लोकसँ बातचीत करै छी अहाँ सबसे, कनि कनि हमरो सपोर्ट करा दू। ब्रदर फिल्म्स ऑफिशियल, जते कोइ छियै सब कोइ छियै ब्रदर फिल्म्स ऑफिशियल के सब्सक्राइब कर दियौ। हमर ई हमर चैनल भेल आर एस इंटरटेनमेंट। अभी फिलहाल के टी एम मे रहै छियै, बहुत जल्द तोरो के टी एम लेबो। नहि भाय राजा, हम नहि जेबै के टी एम, तुम ही ऐश करो। से वाला बात भेल। चलो बहुत बातचीत भेलै, आओर जकरासँ नहियो बातचीत भेलै तऽ हम फिर कभी लाइव आयब, फिर बातचीत हेतै आओर फिर अहाँ सबसँ जुड़ब हम। आ तभी तक आब हम विदा चाहै छी, विदा लै चाहै छी कि बहुत टाइमो भऽ गेलै, बेसी देर 17 मिनट अहाँ सबसँ बात केलियै। चंदन भाई हेलो, हीरो दाजू हेलो, केना कलाकार रायन भाई हेलो, केना छी? बहुत नीक छी भाई राजा। कतऽ जाइ छी? हम कतऽ नहि जाइ छी भाई राजा, बस रूममे छी। तू सब घुमैत रह, ऐश करैत रह, से छै। की यौ की हाल दिलीप दिलखुश? बहुत छी, ज्वाइन करऽ ने। खाना खैलक? खाना उना नहि भेल छै अभी, कनि देर बाँकी छै। से वाला बात छै कि सब कोइ से हमरा एकेटा चीज अनुरोध छै। ला भैया love you bye, love you Raja. Rajesh विषय भाई आबे की लगन में यूट्यूब पर आग लगा दो ब्रो। अब की लगन में प्लानिंगे केले छी। देखा एना छै भाई राजा, कनि सपोर्ट नहि मिलै छै ने तऽ ओहिके लागि कनि दिक्कत छै, बुझलहुँ ने? नहि तऽ आगि लगबैला तऽ कभियो हम लगा देबै। कहीं क्या हिंट मिल जाओ तो मैथिलीमे आइगे लगबी हम। आज मेरा मजा आबि गेल। जी बिल्कुल, हमरो मजा आबि गेल छै कि जते आइ एनाहिए जरूर रहलै कि बेसी दिन भऽ गेल लाइवके। आओर जते चैनल सब छै अपना सबके, नंबर वन म्यूजिक मधुबनी जे हमरा सबके चैनल छै, सबसे पहिले ओकरा कनि सपोर्ट बेसीके जरूरत छै। सबको जाके ओकरा सपोर्ट करि दिअ, जे बहुत नीक ओहो गीत सब अपलोड होइ छै। आओर हमर दिलीप सर या जुड़ल है, जे दिलीप सर अहाँके सिंगर भेल, बहुत नीक गीत गबै छै। हुनको ऑफर दियौ, ओकरो काम करैके मौका दियौ, अहाँ सबसँ जुड़तै। आ दिलीप सरके चैनल भऽ गेल, बहुत नीक चैनल छै, जे अहाँके नंबर वन मधुबनी म्यूजिक छै, जे ओहो चैनल पर जाके सब कोइ सपोर्ट कऽ दियौ। जते आदमी सब छी देखैवला, हमरा चाहैवला, नहि चाहैवला, आओर चाहैवला छी तैयो खुशी छी, नहियो चाहैवला छी तऽ दुश्मने समझिके कनि सपोर्ट करि दिअ सबके। नंबर वन मधुबनी म्यूजिक छै, बहुत नीक चैनल छै आओर बहुत नीक वहाँ गीत अपलोड होइ छै, तऽ ओकरो देख दियौ। बहुत बहुत सपोर्टके जरूरत छै अभी, कनि सपोर्ट करऽ पड़लै ओकरा, से वाला बात। चलियौ आब हमहूँ सब विदा, हमहूँ विदा लै छी अहाँ सबसँ। खुशी लागल एते आदमी जुड़लियै, एते आदमी बात केलियै जे सबसे बात केलियै, हमरा बहुत खुशी लागल। एनाहिते हमर फैमिली मेम्बर जिका छी आओर फैमिली मेम्बर जिका बात करै छी हमसब कि मतलब खुशी एते मिलै कि बुझेबे नहि करै कि हम अकेला छी। हमरा बुझाइत रहै कि हमरा सबके सपोर्ट है आओर अकेला हमरा बुझेबे नहि करै छै हम अकेला छी। हमरा बुझाइ कि आइ हमरा जेना 1,20,000 सब्सक्राइबर छै, 1,20,000 हम बुझै छी हमर 1,20,000 हमर भाय भैया बहिन बहुत सब कोइ छी हमर, तऽ तेहन छै। तऽ सब कोइ एनाहिते जुड़ल रहू, एनाहिते हँसित रहू, खेलैत रहू, आबाद रहू। कोनो दुःख तकलीफ रहै तैयो दुःख सबके जिन्दगीमे छै, मगर कहियो अथी नहि करू, स्माइल नहि जाय दियौ फेससँ, आओर हँसैत रहू, खुशी रहू, आबाद रहू। जे पढ़ै छियै तऽ पढ़ैत रहू, नीकसँ पढ़ू, आ जे कलाकारमे छी कलाकारमे लागल रहू। सब कोइ अगाडि बढ़बै, सब कोइ चलैके छै, सब कोइ साथ कहै छै ने। अकेले बाँस उठेलासँ बहुते भारी पड़ै छै, मगर 10 आदमी बाँस उठेबै तऽ भारी नहि पड़तै। तऽ से बात छै, एकेटा चीज छै कि सब कोइ सपोर्ट है, सब कोइ सपोर्ट चाही। तऽ हाथ जोड़िके कहै छी कि सब कोइके सपोर्ट है, हमरो सपोर्ट चाही, तऽ सब कोइ मिलके सपोर्ट करी, आओर कुछो नहि छै एहिसँ बेसी। हेलो दाजू उदीप धीरेन, आप सबका साथ सबका विकास, जरूर जरूर। हेलो दीप धीरेन भाई, राइटर, हमर राइटर भेल, बहुत नीक। आइ हमर सब कोइ जुड़ि रहल छै तऽ खुशी लगैए हमरा। इहे छै कि हमर फैमिली मेम्बर सब जुड़ि रहल छै, फैमिली मेम्बरसँ बात करि रहल छियै, खुशी लगैए। चलू बहुते बातचीत भेल अपना सबके, आओर अभी हमरा आज्ञा दिअ, आओर काम छै, कामो करैके छै, तऽ बेसी टाइम हमरो पास नहि लेब हम अहूँ सबके, आओर जाइ छी। बाय बाय, टाटा, जय मिथिला, जय मैथिली, आओर सबके आबाद रहू, खुशित रहू, घूमित रहू आ हँसित रहू, की स्माइल नहि जाय दियौ।